नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम जान हम सब समय संदर्भिक बातचीत लऽ कऽ कार्यक्रम में उपस्थित रहै छी। अखन मैथिली विकास कोषसँ विभिन्न प्रकार के कार्यक्रम सब भऽ रहल अछि। मैथिली विकास कोष के उद्देश्य की अछि, एका केना के स्थापना कयल गेलै, मैथिली विकास कोष अखन खास कऽ कऽ मैथिली भाषा संस्कृति अपन जे मिथिला के पहिरन कल्चर सब छै ओहि पर केहन हुनकर भूमिका छनि आ मैथिली विकास कोष खास कऽ कऽ की छै, हुनकर की उद्देश्य छै, तऽ एहि संदर्भ में हमसब आइ अतिथि के रूप में आमंत्रित केने छियनि जे चिर परिचित व्यक्ति छथि, मैथिली विकास कोष के अध्यक्ष तथा नेपाली कांग्रेस के मध्य प्रदेश कार्य समिति सदस्य जीवनाथ चौधरी जी। हुनका पहले स्वागत करी तब विशेष बातचीत करब। अपने के स्वागत है जी, धन्यवाद। संपूर्ण गोटे की तो अवगत भए गेल मैथिली विकास कोष के बारे में। खास कऽ कऽ जे ई मैथिली विकास कोष कहिया स्थापना भेलै आ खास कऽ कऽ एकर मेन उद्देश्य की छै? मैथिली विकास कोष 2058 साल में तत्कालीन जिला विकास समिति धनुषा द्वारा स्थापना कयल गेल छै। एकर स्थापना पछाड़िके एकटा माने कहानी छै। एकर अहाँके कहानी की छै तऽ नेपालमे 4टा अहाँके सरकारी निकायके संस्था, धनुषा जिला विकास समिति, राजविराज नगरपालिका, काठमाडौँ नगरपालिका आ कीर्तिपुर नगरपालिका, ई 4टा अहाँके अपन अपन मातृभाषामे जे हमसब अपन माने क्षेत्रमे जिलामे आ मातृभाषामे सरकारी कामकाजके भाषा माने उपयोग करी से कहिके अपन अपन परिषद अहाँके निर्णय कयने रहे। तऽ ओहि समयमे अहाँके की भेलै तऽ काठमाडौँके 2टा वकील अहाँके सर्वोच्चमे जाके मुद्दा देलकै जे नहि, माने ई सब नहि कऽ सकैए अहाँके, जे हमरा सबके एकेटा अहाँके भाषा छै नेपाली, ओहिके माने आओर दोसर भाषा अहाँके सरकारी कामकाज भाषाके प्रयोग नहि कऽ सकैए। तऽ सर्वोच्च एहिपर अहाँके स्टे ऑर्डर जारी कऽ कऽ एकरा रोक रोक लगा देलकै। तऽ ओहि समयके अहाँके जिला विकास समितिके जे बोर्ड रहै, तत्कालीन जिला सभापति जी रामचन्द्र शाह जी, जिला विकासके सदस्य तथा माने ओ अहाँके साहित्यकार अभियानी, मैथिली अभियानी रमेश रंजन झा जी, तऽ हुनका सबके प्रयाससँ अहाँके ओ जिला तत्कालीन जिला विकासके परिषदसँ अहाँके मैथिली विकास कोषके अहाँके स्थापना कयल गेल छै। चूँकि जिला विकास परिषद स्थापना केलकै, लेकिन अहाँके ई अहाँके पूर्ण रूपसँ अहाँके स्वायत्त संस्था छै। अहाँके जिला विकास कहियो ओहिमे हस्तक्षेप नहि केलकै। सी डी ऑफिसमे अहाँके पूरा दर्ता भेल अहाँके संस्था छै आ एकर अहाँके कार्य समिति अलग होइ छै। एकर सम्पूर्ण चीज अहाँके अलग छै। जिला विकास एहिमे कोनो किसिमके हस्तक्षेप नहि छै। ई संस्था अहाँके मैथिली भाषाके, साहित्यके, संस्कृतिके, कलाके संरक्षण संवर्धन जगेरनाके उद्देश्यसँ अहाँके एकर स्थापना कयल गेल छै 2058 सालमे। ई कोष अखन तक केहन केहन कार्यक्रम सब जे छै से सम्पन्न केलकै? ई कोषके लगभग अभी अहाँके 22-23 वर्ष हो गेलै, लेकिन 22-23 वर्षके दरमियानमे खास दरमियानमे अहाँके लगभग हमसब प्रत्येक साल अहाँके 2टा के पुरस्कार दै छी। ओ पुरस्कार छै अहाँके एकटा धीरेन्द्र साहित्य संस्कृति पुरस्कार जे साहित्यकार सबके देल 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 जाइ छै, आ दोसर पुरस्कार छै अहाँके सलहेश संस्कृति पुरस्कार जे अहाँके कला क्षेत्रमे वा मैथिली अभियानीके हमसब ई पुरस्कार दै छियै। अभी तक दर्जनों व्यक्तिके स्रष्टा सबके अहाँके ई पुरस्कार अहाँके हमसब दऽ चुकल छी अहाँके। एहिके अलावा हमसब प्रत्येक 2 साल पर एकटा बृहत रूपसँ अहाँके जनकपुर साहित्य कला तथा अन्तर्राष्ट्रीय नाट्य महोत्सव हमसब प्रत्येक 2 साल पर करै छी। एकर 4टा संस्करण अभी तक सम्पन्न भऽ चुकल छै। 5म अब अहाँके 2082 सालमे 82 माघ फागुनमे हमसब 5म अहाँके पूरा करबै। एहिके अलावा हमसब दर्जनों पुस्तक प्रकाशन करै छी मैथिली विकास कोषसँ अहाँके, लगायत अहाँके विभिन्न अन्तर्क्रिया सब हमसब में मैथिली भाषाके साहित्यके है न के लेल उत्थानके लेल हमसब विभिन्न भाषाके साहित्यके लेल हमसब विभिन्न अन्तर्क्रिया सब पूरा कयने छी अहाँके। आ विभिन्न अहाँके जे सहकार्यमे जेना अहाँके विगतमे सुनने होबै अहाँके तऽ नेपाल ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठानके सहकार्यमे वा प्रदेश सरकारके सहकार्यमे अहाँके हमसब विभिन्न गतिविधि अहाँके साहित्य सम्बन्धी, भाषा सम्बन्धी, संस्कृति सम्बन्धी हमसब गतिविधि पूरा करैत अहाँके आबि रहल छी। अहाँके लगभग सालमे हमसब 8-10 टा अहाँके गतिविधि करै छी। एहिके सङ्गे प्रत्येक महीनाके अहाँके मे हमसब 2टा अहाँके अन्तिम शनिके, प्रत्येक महीनाके अन्तिम शनिके हमसब अहाँके मने कवि गोष्ठी करै छी, मैथिली विकास कोष कवि गोष्ठी करै छी आ फर्स्ट शनिके कथा गोष्ठी करै छी। तऽ ई एतेक मने कार्यक्रम हमरा सबके लगभग नियमित रूपसँ ई कार्यक्रम सब पूरा भऽ रहल छै। ई मैथिली भाषा कतौ ने कतौ देखै छी से आब लोप भऽ रहल अछि। जे मैथिली भाषा आदमी काका बाबा माँ से उच्चारण छलै, आब देखै छी कि मॉम डैड सा उच्चारण होइ छै, बच्चा के कतौ ने कतौ जाके सिखाओल जाइ छै। तऽ कतौ ने कतौ देखै छी कि मैथिली के जोगाबक लेल विभिन्न प्रकार के कार्यक्रम सब कल चलू, लेकिन ओहि ठामसँ देखै छी कतौ ने कतौ जाके लोप भऽ रहल छै हमरा अहाँके ठामसँ। ताहि कोषके जे ई मैथिली भाषा संस्कृति प्रवर्तनक जे बचेबाक लेल केहन छै भूमिका? नहि, हमसब तऽ ओहि तरफ काजे पूरा करि रहल छै अहाँके। वास्तवमे कहबै तऽ किछु अहाँके छै, किछु प्रभाव अहाँके हमरा पश्चिमी शैलीके कहियौ, चाहे मानू काठमाण्डू महानगरके अहाँके किछु प्रभाव सब छै अहाँके, जे हमरे अहाँके जे सब माने मैथिली मैथिली भाषी सब जे सब छथिन हुनके सबके बाल बच्चा सब अहाँके नेपालीमे, इंग्लिशमे, हिन्दीमे ओसब अपना अपना घरोमे पूरा बातचीत करै छै। तऽ हमरा सबके इहे कहब रहै कि हमसब ओहि अभियानमे लागल छी अहाँके, जे मैथिली भाषा ओना ई कहि दी कि मैथिली भाषाके लोप नहि भऽ सकैए। जी जी। ई हजारो वर्ष पुरान अहाँके सबसँ पुरान भाषा छै अहाँके। एकर अपन लिपि छै, अपन अपन साहित्य छै, अपन संस्कृति छै, अपन वेशभूषा छै अहाँके, माने मिथिला मैथिलीके अहाँके, तऽ लोप तऽ नहि भऽ सकैए। हँ, लेकिन किछु अहाँके माने अन्य जे कहबैए माने अन्य भाषाके अहाँके किछु प्रभाव पूरा पड़ि रहल छै। तऽ ओ हमर सबके तऽ ई हमर सबके अभियानो अइ जे कमसँ कम अपना घरमे अहाँके चाहे बोलचालमे अहाँके माने पूरा मैथिलीमे प्रयोग करी। आ हम सब किछु आग्रहो करबै हम जे कमसँ कम जतेक मैथिली भाषी छी अहाँके, जे अपना कमसँ कम माने अपना घरमे अहाँके सरकारी काम काजमे कहीं बात छै, अपना कहीं बात वार्ता की छै जे हम कोइ सरकारी ऑफिसमे जाइ छी, आब सीडीओ छै ओतऽ अहाँके पहाड़ी, तऽ ओकरा हम मैथिलीमे कहबै तऽ सीडीओ बुझबे नहि करतै। तऽ ओहि जगहपर मात्रे हमसब अहाँके नेपाली यूज करी, चाहे अन्य भाषा, चाहे हिन्दी यूज करी, अन्यथा अन्य जगह। ई चीज भऽ रहल छै, अपने देख रहल छै, कियाक तऽ मैथिली सांस्कृतिक कार्यक्रम राखल गेल रहै छै, लेकिन ओहि ठाम पर देखै छियै जे एहि ठामके आदमी सब अपना भाषामे सम्बोधन नहि कऽ कऽ नेपालीमे सम्बोधन करै छै। नहि, हम एकटा बात अहाँके हम कहै छी अहाँके, जे मैथिली विकास कोष अहाँके 4टा अहाँके महोत्सव माने पूरा ई पूरा कऽ चुकल छै। ओहि बाद विभिन्न कार्यक्रम सब करै छै। तऽ हमरा सबके देखैत हेबै जे 99% अहाँके हमसब पूरा मैथिलीमे करै छी। हम हमरा सबके एकोटा वक्ता अहाँके एम्हरके मैथिली भाषी अहाँके अन्य भाषामे अहाँके ओ नहि बजै छै। हँ, आब जे जे नेपाली भाषी रहल, नेपाली भाषी रहल तऽ ओसब जकरा मैथिली अयबे नहि करै छै तऽ ओसब पूरा बाजल अहाँके माने अन्य अन्य नेपालीमे। ओना हमसब कहै छी, हमरा सबके 2 बेर चीफ गेस्टमे आयल छथिन अहाँके माधव नेपाल, हुनकर पूरे भाषा भाषण अहाँके मैथिलीमे आयल छै। हमसब अहाँके ओतऽ एलाउए नहि करै छी, अन्य भाषाके एलाउ नहि करै छी। हँ, आब जे कोनो वक्ता हमसब काठमाण्डूसँ कोनो गेस्टके यदि बजबै छी, ओ वक्ता विशुद्ध रूपसँ अहाँके नेपाली भाषी छै, हुनका सबके मैथिली अहाँके नहि अबै छै, तऽ हुनका सबके फेर हमसब तऽ प्रतिबन्ध नहि करै छी, ओहिमे समेट देबै तऽ फेर अहाँके नहि महोत्सवके उद्देश्य पूरा नहि हेतै अहाँके। नहि तऽ हमरा सबके पूर्ण पूर्ण रहैए जे हमसब अहाँके मैथिलीमे कार्यक्रम करी। आब आन आन सेहो महोत्सव सब होइ छै, जयपुरमे भऽ रहल छै अहाँके, तऽ हुनका सबके माने मैथिलीए प्रति ओतेक अहाँके नहि रहै छै, हुनका सबके मिक्स रहै छै अहाँके नेपाली, मैथिली, हिन्दी, माने खास कऽ नेपाली ओहिमे बेसी प्रभाव रहै छै। लेकिन हमरा अन्य आओर दोसर सब संस्था सब जे आयोजन करै छै हमरा ओहिसँ मतलब नहि। मैथिली विकास कोष अहाँके पूर्ण रूपसँ जे कार्यक्रम करै छै ओ अहाँके मैथिलीएमे होइ छै। मैथिली विकास कोषे नहि अहाँके, एतऽ अहाँके मिथिला नाट्यकला परिषद छै अहाँके, रामानन्द युवा क्लब छै, वा इनाम प्रवाह छै, हिनका सबके जतेक कार्यक्रम देखबै ओ सम्पूर्ण पूरे कार्यक्रम मैथिलीमे होइ छै। की होइ छै जेना सुनऽमे अपनहु बुझै छी, एते गाम गेली, एते देश घुमने हेबै, कहल जाइ छै जे मैथिली भाषा सबसँ नीक भाषा मानल जाइ छै, सुमधुर भाषा छै, जेना बुझाइत रहै छै कि जाहिमे कनिक जोरोसँ बजलाके बाद एकटा मधुरपन अबै छै, लेकिन तो भी अपने सबके ठामके आदमी मैथिली भाषा बाजऽसँ कंछाइत रहै छै। हम मधेसी छी कहऽमे कंछाइत रहै छै, ई चीज सही छै कि नहि? ई चीज तऽ छै, माने मधेसी कहऽमे कंछाइत नहि छै, लेकिन अहाँके मैथिलीमे अहाँके माने पूरा आइ काल्हि तऽ ओतेक तऽ छै कि कोनो माने संकोच नहि छै अहाँके, जे आइ काल्हिके जे विद्यार्थी सब छै ने ओकरा सबके कहबै तऽ अहाँके जे तू मैथिलीमे बोल, मैथिलीमे लिख, तऽ ओसब कहै छै हमरा सबके नहि अबैए। हालाँकि हमसब देख अहाँ देख लेबै अहाँके जे मैथिली विकास कोष जे कवि गोष्ठी या कथा गोष्ठी जे कहि रहल छै ओहिमे बहुत सुधार भेलै अहाँके। जे बच्चा सब शुरूमे अबै छलै तऽ ओकरा सबके एक लाइन मन एक पन्ना अहाँके मैथिलीमे लिखऽ नहि अबै छलै, ओसब धरले आब अहाँके मैथिलीमे कथा लिखऽ अबै छै आ कथा पूरा वाचन पूरा करै छै, नीकसँ वाचन करै छै। तऽ हमसब एहिमे बहुत बेसी अहाँके पूरा सफल छी। एकटा बात छै कि हमसब कहीं ने कहीं अहाँके मैथिली भाषी होइ चाहे मधेशके आदमी हमसब जे होइ, हमसब जाहिके लागि हमसब आन्दोलन पूरा करै छली ने ओहिमे हमसब अपने पूरा लागू नहि करै छी। अहाँ एथिए माने भारतेके देखबै तऽ माने साउथमे चलि जाउ तऽ ओसब अहाँके हिन्दी प्रयोग नहि करै छै। हिन्दी अहाँ बजबो करबै तऽ ओसब नहि बाजत अहाँके, ओसब अपने भाषामे बजै छै। आ बहुत बहुत बेसी अहाँके यदि आब ओकर भाषा नहि अबैए तऽ ओसब इंग्लिशमे अहाँके गप करत। बङ्गालमे चलि जाउ तऽ बङ्गाली सब पूर्ण रूपसँ अहाँके ओसब पूरा बङ्गालीमे गप करै छै, ओकरा सबके हिन्दीसँ ओतेक अहाँके नहि रहल अहाँके। एतऽ तक लए कि इण्डियाके संसदमे देख लेबै तऽ ओतऽके जे भाषी सब छै, जे जतऽके छै, ओसब अपन मातृभाषामे ओसब ओतऽ पूरा माने ओसब ओतऽ पूरा अहाँके गप करै छै। तऽ एतऽ कहीं ने कहीं कमी कमजोरी छै, माने एतऽके हमरा सब अहाँके आ ओहिके सब कुछ सुधार राखऽ पड़तै। मात्र मैथिली विकास कोषे चाहतै तऽ नहि भऽ सकैए, एहिमे सम्पूर्ण कोइके जिम्मेवारी छै, सम्पूर्ण मैथिली भाषीके सम्पूर्ण जिम्मेवारी छै, भूमिका छै जे अपन अपन जगहसँ एकरा संरक्षण करी, सम्वर्धन करी। जेनाकि एहिसँ पहिने अपने एते कार्यक्रम करा चुकल छी, विभिन्न ठामके गायक गायिका सब कलाकार सब, साहित्यकार सब, सब गोटा के उपस्थिति करबै छियनि आ सब गोटा जे छै से ओहि कार्यक्रम के एक हफ्ता तक इंगेज भऽ कऽ आनंद लैत छथि। तऽ एहि कार्यक्रम सब केला के बाद आ अखन जे राष्ट्रीय स्तर में अंतर्राष्ट्रीय स्तर में केहन प्रसार छै अपने के साहित्य के, ई जे साहित्य पर संस्कृति पर अपना सबके मैथिली पर केहन प्रसार प्रसार कतेक प्रभाव पड़े? बहुत बेसी छै अहाँके। हम तऽ एतऽ तलक कहि दिअ अहाँके जे वास्तवमे अहाँ जे कहली जे भाषा पर साहित्य पर संकट छै, आ पंचायत काल छलै, पंचायत काल पूरे में एक भाषा एक भेष के पूरा नारा छलै अहाँके। इम्हर आके सेहो अहाँके जब मधेशवादी दल सब अलै ओ सब पूरा हिंदी के पूरा प्रचार करऽ लगलै। हुनका सबके अहाँके मने हिंदी मैथिली बाजैमे हुनका सबके अपने परहेज होबऽ लगलै। मैथिली बाजैसँ ओसब पूरा ओसब डराए लगलखिन अहाँके, हिंदी के पूरा प्रचार करऽ लगलखिन। ओहिमे से किछु आदमी सब अहाँके बज्जिकाके मगहीके प्रायोजित रूपसँ ओसब ओहिमे पूरा लागल छथिन। एहिमे तऽ एकदम एहिमे कोनो ई नहि छै जे सरकारके तरफसँ, ओ केंद्रीय सरकार होइ चाहे प्रदेश सरकार होइ, भाषा प्रति ओसब उदासीन छै अहाँके। बुझलियै ने, ओ अहाँके भाषा प्रति अहाँके हुनका सबके बारे कोनो अहाँके जे कहबै बहुत बेसी लगानी चाहे बहुत बेसी अहाँके रुचि से बात नहि छै। ई अहाँके एतऽके मने मैथिली भाषीके चाहे प्रदेशके मने चाहे मने जनता सबके मने एकटा बात ई हम एकदम निर्भय भऽ कऽ कहऽ चाहै छी जे इहे जे छै संस्था सब मैथिली विकास कोष होइ वा मिनाप होइ चाहे रामानन्द युवा क्लब होइ वा इनाप होइ चाहे अन्य संस्था सब होइ, इहे सब एकरा पूरा जे है गतिविधि सब पूरा करै छै अहाँके। एहिके अलावा अहाँ देखैत होबै तऽ सरकारी स्तरमे कहीं भऽ रहल छै जे मैथिलीमे कार्यक्रम होइ वा मने करै छै राज विराजमे करै छै, राज विराजके संस्थे करै छै अहाँके। मैथिली साहित्यकार मने साहित्य साहित्य परिषद करै छै वा विराटनगरके संस्था सब करै छै अहाँके, चाहे वीरगञ्जमे करै छै। लेकिन सरकारी स्तरमे अहाँके एहिमे कोनो खास एहिपर पूरा ध्यान नहि देल गेल छै। कहीं ने कहीं ओसब अहाँके एकरा उपेक्षित रूपसँ पूरा रखने छै अहाँके सरकारी स्तरमे। लेकिन हमरा सबके ई विश्वास छलै जे संहिता चलि रहलै तऽ संहिता अयलाके बादमे भाषाके संस्कृतिके साहित्यके जगेनाइमे ओसब पूरा लगानी लगेथिन। लेकिन ओहोसब केन्द्र सरकारके नकलमे अहाँके खाली उएह सड़क उएह नाला उएह मने बिजली ओहिपर पूरा लगानी लगबै छथिन। ओहोसब चाही, लेकिन ओहिके अलावा अहाँके अपन संस्कृतिके भाषाके सेहो बचेनाइ एकदम एकदम जरूरी छै। यदि संस्कृति आ भाषा यदि मिटा गेलै तऽ पहिचाने पूरा खतम भऽ जाइ छै। जी जी, मैथिली विकास कोष के अखन तक में जे मतलब खास कर प्रदेश सरकार के बात करे रही, प्रदेश सरकार के लगानी छै कि नहीं छै? नहीं, मैथिली विकास पूर्णतः अहाँके प्रदेश सरकार के पूरे लगानी छै अहाँके। अभी हमसब लगभग 7-7.5 करोड़ के लागत में मैथिली विकास कोष अपन 4 तल्ला भवन मने निर्माण पूरा भऽ चुकल छै। आब किछु बाँकी छै अहाँके, 4% काज बाँकी छै, तऽ हमसब ओहो 1-1.5 महीनामे सम्पन्न कऽ कऽ आ माघके अन्तिम तक लऽ एकरा एहि भवनके उद्घाटन करैके हमसब पूरा सोच बनेने छी। तऽ प्रदेश सरकारके पूरे लगानी छैहे, लेकिन मात्र हमर अहाँके कहब ई छलै जे प्रदेश सरकारके हमसब जे काज करै छी पूरे पूरे प्रदेश सरकार पूरे सहयोग करैए। जनकपुर उप महानगरपालिका हमसबके पूरा सहयोग करि रहल अइ। एहिमे कोनो अहाँके मने सरकार नहि छै। लेकिन हम एकटा बात अहाँके कहै छी अहाँके, मात्र ई भवन मात्र नहि छै अहाँके, प्रदेश सरकारके अपन अपन अधिकार छै। नेपालके संविधानमे देल गेल छै जे प्रदेशमे जे सबसँ बेसी मने बोलऽवला जे भाषा होइ छै ओकरा ओहि प्रदेशके कामकाजी सरकारी कामकाजी भाषा अहाँ सब मने लागू पूरा करू। नेपाल सरकारके जनगणना भऽ चुकल छै, तथ्यांक आबि गेल छै। सबसँ बेसी मने बेसी बेसी बोलऽवला भाषा मैथिली छै, एहिके बाद भोजपुरी छै एतऽ अहाँके, ओहिके बाद अहाँके तब थारू छै। तऽ हमर कहबी अहाँके मगहियो के बात रहै छै बीच बीच में उठे। नहि, मगही नहि, मगही तऽ एना छै कि मगही तऽ हमरा सबके भाषे नहि छै अहाँके। मगही विशुद्ध रूपसँ अहाँके भारतके मगध प्रदेशके पटना कोइ गए मने गंगा कोइ पारके भाषा छै। प्रायोजित रूपसँ अहाँके किछु NGO INGO सब अहाँके एहि बातके पूरा प्रचार करै छै जे मने मैथिलीके केना हमसब पूरा दबाइब। नहि तऽ हम क्या बात कहै छी अहाँके, जे आदमी अहाँके जे अभी जे मगहीके जे प्रचार करै छथिन आइसँ 20 वर्ष पहिने देख लेबै तऽ हुनकर अहाँके जनगणनामे अपन भाषा मैथिली लिखेने छथिन अहाँके। हुनकर माय बाबूजी सब मैथिली लिखबै छथिन। तऽ 20 वर्षमे मातृभाषा चेंज भऽ जेतै? ई तऽ भइए नहि सकैए अहाँके। इहोमे राजनीतिको के हिसाबसँ भऽ गेलै कि मगही मैथिली, जेना अखन राजेंद्र जी के एकटा चलल छनि जे मतलब महाअभियान, जे एकेटा मतलब माला जकाँ मतलब सम्पूर्ण जे छै से ओहिमे समटल जाय सम्पूर्ण वर्गके, तऽ कतहु ने कतहु जाके ई मगही भाषाके बात उठलै तऽ ओहोमे राजनीतिकरण नहि तऽ कतहु नहि, ओ तऽ छैहे अहाँके। आब हुनका सबके की लगलै कि आब मने शुरूमे अहाँके जे मधेशवादी दल सब जे सब छै अहाँके ओ सब हिन्दीके प्रचार करऽ लगलै। देखलकै कि हमरा सबके तऽ हिन्दी नहि पूरा जमि रहल अइ। तऽ उहे सब अहाँके प्रायोजित रूपसँ अहाँके अपन पैसा फंडिंग कऽ के अहाँके किसी एनजीओ एनजीओ सबके अहाँके मगहीके पूरा प्रचार पूरा एकदम कराबऽ लगलै। तऽ मगही तऽ छैहे नहि अहाँके, मगही तऽ जे छै अहाँके वास्तव कहबै तऽ किछु अहाँके ओहि पार सब आयल अहाँके व्यक्ति सबके मात्रे जे छै गंगा सब मने पटना साइडके गया मने अहाँके गया साइडके जे पहिने तत्कालीन भारतके जे मगध प्रदेश छलै ओतऽके भाषा छै। लेकिन ई तऽ हमरा सबके प्रदेशके पूर्ण रूपसँ अहाँके भाषा, एहि प्रदेशके भाषा पूर्ण रूपसँ अहाँके दुइटा भाषा छै, मैथिली, नेपाली, मैथिली की भोजपुरी। जेनाकि ई भवन अपने के कॉलेज एखन तक में आब कंप्लीट हो जा रहल छै, तऽ ई एकटा मिथिला मैथिलीभाषी के लेल बहुत बड़का एकटा मिथिलांचल के लेल एकटा गौरवान्वित बात छै। तऽ पैघ भवन आ ओहिमे की सब रहत, कतेक तला तक कंप्लीट एखन मतलब भऽ चुकल छै, कतेक तला संचालन में रहतै, ओहिमे खास कऽ कऽ की सब रहतै से कनि जानकारी। हमरा सबके जम्मा भवन अहाँके लगभग 7-7.5 करोड़ लागत के भवन छै। ई जम्मा 4 तल्ला भवन छै। एहि 4 तल्ला भवन में हमरा सबके पुस्तकालय रहतै। ओ पुस्तकालय के अहाँ देखैत होबै कि हमसब बीच बीचमे सुनने हेबै जे हमसब पुस्तक के कलेक्शन करय लागल छी विभिन्न क्षेत्र के, सब चीज के अहाँके माने कोनो ई नहि कि एकटा खाली साहित्यिके नहि, राजनीतिक, चाहे ओ दलित पर होय, चाहे ओ माने ब्राह्मणे पर कलायल होय अहाँके के लगायत अहाँके राजनीतिक होय, साहित्यिक होय, सांस्कृतिक होय, हरेक किसिम के, चाहे हरेक भाषा के अहाँके ओ हिंदी के, नेपाली के, अंग्रेजी के, मैथिली के, सब भाषा के पुस्तक सबके हमसब कलेक्शन कऽ के हमसब चाहै छी जे ओ पुस्तकालय अहाँके रिसर्च सेंटर बने, अनुसंधान केंद्र रहे अहाँके। एहि प्रदेशे के अहाँके काठमांडू के बाद उपत्यका के बाद के अहाँके रिसर्च अनुसंधान केंद्र अहाँके बने। ओहि चलते हमसब सम्पूर्ण सब विधा के पुस्तक सब हमसब राखऽ चाहै छी। धार्मिक होय, धार्मिको में विभिन्न धर्म है, कोनो ई नहि छै कि मात्र हिंदुए के नहि, अहाँके सब धर्म के राखऽ चाहै छी। तऽ विद्वान उहे होइ छै जे सब धर्म के बारे में ओ अपने ज्ञान रखै छै अहाँके। ओ देखैत होबै अहाँके तऽ विमल सर सबके अहाँके, राजेन्द्र विमल सर के, जे हुनकर मैथिली में ओतबे छै अहाँके, हिंदी में ओतबे छै आ उर्दू में हुनकर ओतबे दखल छै अहाँके, नेपाली में ओतबे छै। तऽ फेर तऽ अपने विरोधो नहीं कहू करऽ लागे अपने सबके ठामसँ? नहीं, विरोध नहीं, हमसब ऐसे कि हमसब तऽ मान हम पूर्ण रूपसँ हम हिंदू छी, हमरा एहिमे कहमे कोनो ई नहीं, लेकिन ओ संस्था अहाँके मिथिलामे रहऽवला ओ ब्राह्मण होय, यादव होय, चाहे चाहे डोम होय, चाहे साउज होय, चाहे मुसलमान होय, सम्पूर्ण मैथिली छै अहाँके। सबके भाषा अहाँके माने अहाँके मैथिली छै, बुझलियै ने, आ सबके प्रदेश सबके अहाँके मिथिला छै अहाँके, एहिमे कोनो ई जाति वर्गके नहि छै। तऽ लागि हमसब कमसँ कम भाषाके के मामलामे, चाहे प्रदेशके, चाहे हमरा सबके भूभाग छै, एहि मामलामे हमसब एकरा अलग नहि करी जे ई मात्र ई फन्ने जातिके भाषा छै से नहि। एहि क्षेत्रमे रहऽवला ओ नेपालके जे भूभाग छै मिथिलाके अहाँके, ओहि क्षेत्रमे रहऽवला सम्पूर्ण अहाँके आदमी सब जाति सब धर्मके सब मिथिलावासी छै, सब मैथिली बजै छै अहाँके। एतऽके हम कहै छी अहाँके, एतऽके अहाँ मुसलमान सबके जाकऽ देख लियौ, सब शुद्ध अहाँके मैथिली बजै छै। एतऽसँ अगाडि चलि जाउ तऽ सप्तरी सबमे जाके देख लिअ तऽ ओतऽके अहाँके जे मने डोम समुदाय छै, जे दलित छै, ओ हमरा सबसँ बढ़िआँ ओ सब मैथिली बोलि लै छै, जनकपुरेके बजै छै। तऽ लागि ई भाषा मात्र एकेटा नहि, हम एहिके एहि संस्थाके हमसब अहाँके धर्मसँ जोड़ऽ नहि चाहै छी अहाँके। सब धर्म सब कुछ स्वतंत्र छै, लेकिन अध्ययन मन जे विद्वान होइ छै हुनका तऽ सब चीजके ज्ञान रहऽके चाही, हरेक धर्मके ज्ञान होबऽके चाही। जेना देखै छी कि मैथिली विकास कोषके सब खास कऽ कऽ जे एकटा लोभ भऽ रहल छै मिथिलामे, जे ब्राह्मण अभियानमे खास खास कऽ कऽ जनउ सबके चरखा जनउ होइ छलै तऽ ओहिमे कटाइ छलै विभिन्न चीज, जेना अपना सबके बेटीके विवाहमे खास कऽ कऽ जे अदौरी चरौरी सब दियाइ छलै, कि ओ मैथिली विकास कोषमे ओ चीज सबके जे छै निरंतरता देल जेतै? तऽ एकदम हम कहै छी कि ये बात भले ताकि पुस्तकालय के अहाँके, पुस्तकालय के अलावा हमरा सबके ओतऽ अहाँके मने मिथिला पेंटिंग के आर्ट गैलरी रहतै अहाँके, जे गैलरी टाइप से रहतै। ओतऽ अहाँके ओतऽ हमसब प्रशिक्षण व्यवस्था सेहो केने छी जे आर्टिस्ट सब, कलाकार सब आके अहाँके ओतऽ पेंटिंगो करथिन, हुनका सबके पेंटिंग अहाँके ओतऽ गैलरीमे राखलो रहतै आ बिक्री सेहो रहतै अहाँके। हमसब चाहै छी रोजगारसँ सेहो एकरा पूरा जोड़ी, जे 10-20 टा महिला मिथिला पेंटिंगमे लागे। तहिना अहाँके हस्तकलाके अहाँके देखैत हेबै जे अभी अहाँके ओ सिक्की डलिया ई सब अहाँके आब लोप भऽ रहल छै, हम चाहै छी ओकरो ओतऽ अहाँके प्रशिक्षण होइ, ओतऽ बनाबे आ ओतऽसँ बिक्रियो होइ अहाँके। तहिना अहाँके हमरा सबके जे छलै ने अहाँके जे मने अदौरी तिलौरी, ओकरो सबके चाहबै जे ट्रेनिंग दऽ कऽ अहाँके ओकरा एकटा सेक्टरमे अहाँके ओहो ओकरो ओतऽ मने बने। एहिके साथ साथ अहाँके हमरा सबके ओतऽ अहाँके मैथिली विकास कोषमे म्यूजियमके, संग्रहालयके, जे मिथिलामे जे जतेक छलै ने अहाँके मने आब सामान सब जे बहुत लोप भऽ रहल छै, जेना कहबै तऽ आब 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 नया पुस्ता सब अहाँके ओसब ढेकी नहि जनतै, जाँता नहि जनतै। ओहि सबमे नया नया मशीन सब पूरा चलि आयल छै अहाँके। मने अहाँके करीन नहि जनतै, अहाँके हर पालो नहि जनतै। पहिने जे चलै छलै अहाँके ओ अथी कटही गाड़ी, अहाँके गाड़ी, ओ गाड़ी सबके बारेमे ओसब नहि बुझतै। तऽ हमसब हमरा सबके ई सोच जे हमसब ओहि कम्पाउण्डमे आओर सङ्ग्रहालयमे सम्पूर्ण चीजके अहाँके हमरा सबके जे पहिनेके जे गर गहना छलै ओहिके, चाहे जे वेशभूषा छलै, ओ सब चीजके सङ्ग्रह कऽ के हमसब हमरा सबके राखैके पूरा सोच अछि। एहिमे समय लगतै, भवन भऽ गेलै, आब ओकरा सजाबऽके राखैके काज हमसब आब धीरे धीरे आब शुरू करबै। साधन स्रोतके सेहो हमसब पूरा जोगारमे लागल छी। लगायत सम्पूर्ण मिथिलामे जे सब लोप भऽ रहल छै ओहि सबके संरक्षणके संवर्धन करऽके हमसब पूरा एकटा अभियान चलेने छी। ओहि अभियानमे हमसब लागल छी। अब किछु अपना सब भी राजनीति जे अपने राजनीतिक एकटा व्यक्तित्व सेहो छै आ राजनीतिकमे योगदान छै विभिन्न प्रकारके। जिया अपने मैत्री विकास कोषके अध्यक्ष आ समाज सेवामे लगलियै तऽ विभिन्न प्रकारके टीका टिप्पणी सेहो आबि रहल छै, समाजसँ विभिन्न प्रकारके बात सब अबै छै, तऽ ओहिठाम ओहि केना लै छी अहाँ? देखियौ छै अहाँके टीका टिप्पणी तऽ प्रत्येक आदमीके अहाँके होबऽके चाही, आ लेकिन टीका टिप्पणी अहाँके स्वच्छ होबऽके चाही। मने जे होइ छै ने अहाँके ओहिमे टीका टिप्पणी दू किसिमके होइ छै। बहुत टीका टिप्पणी भेलै जे भाइ कतेक टीका टिप्पणी कतेक करै छै, तऽ ओहिसँ हमरो सबके सीखऽके अहाँके सुधार करऽके एकटा मौका भेटल। कतेक ई भेल जे अहाँके हतोत्साहित करऽके टीका टिप्पणी भेल। अहाँके कहब तऽ टीका टीका टिप्पणी करऽसँ इएह आग्रह करबै अहाँके जे हमर सबके मैथिली विकास कोषके वा हमरा सबके पदाधिकारीके वा हमरे यदि कोनो कमी कमजोरी छै तऽ अहाँ टीका टिप्पणी कहू, फोन फोन कऽ कहू वा समाजके सञ्जालमे लिखू। ओहिसँ हमरा सबके सीखऽके सेहो मौका भेटतै भेटतै। आ केकरो हमरे नहि, अहाँके कोनो संघ संस्थाके कोनो पदाधिकारीके ओकरा हतोत्साहित करऽके काज नहि करी, बल्कि प्रोत्साहित करऽके काज करी। एकटा चौधरी मतलब युवा नेता एगो जिन्नाथ चौधरी केना कऽ समाज सेवीमे लागि गेलै, केना कऽ के एकटा साहित्य तरफ जे छै से मन एकटा मतलब भऽ गेलै जे हम मतलब संस्कृति धर्म पर जे छै से अपन काम करी? कियाक तऽ राजनीतिक व्यक्ति कतहु ने कतहु जाकऽ एके बेरमे समेट दै छै कि कोनो धर्म नहि छै, धर्म निरपेक्षता, एहिसँ पहिने उठल छलै बात। तऽ ओ आदमी केना कऽ अपना धर्म संस्कृति बचाबऽमे एकटा ई पहिरन छै अपना मिथिलाके, ई चीज कल्चर छै, ओ चीजमे लागि गेलै? एकटा राजनीतिक पूर्ण रूपसँ कहल जाय तऽ एकटा अपने पूर्ण रूपसँ आइसँ नहि, सक्रिय सब दिनसँ राजनीतिकमे छियै। अखन के जे राजनीतिक अवस्था छै, जे अखन के सरकार छै, जे सरकारसँ अपने सब अपेक्षा केने छलियै कि ओ सरकार अखन ओ ओते कऽ रहल छै, तऽ कतेक खुश छी अहाँ सब? नहि, अब नेपाल सरकार के पास में जे साधन स्रोत छै ओहिमे ई सरकार पूरा अपन काज पूरा करि रहल छै। ई गठबंधन अहाँके नेपाली कांग्रेस के एमाले के लगायत के जे गठबंधन छै ओ पूरा काज करि रहल छै। आब हमसब नेपाल के जे साधन स्रोत छै, जे जे आय छै अहाँके, ओहिके अनुपातमे जे जतबे कऽ सकतै ओतबे अहाँके करतै ने। हँ, किछु किछु अनुं समस्या छै, विकृति छै अहाँके, तऽ धीरे धीरे अहाँके पूरा मने पूरा ओ हट चलि जेतै। लेकिन अहाँके सरकार अपन काज पूरा लागल छै अहाँके, आ विकासके काज पूरा भइए रहल छै, नहि भऽ छै विकासके काज तऽ शुरूसँ लऽ कऽ अहाँके अहाँ देखबै तऽ ई 20 बरिसमे, 20-25 वर्षमे नेपालके कम विकास नहि भेलै। कि गठबंधन छै ताहि दुआरे अपने के सरकार से सब गठबंधन भेल छै एमाले और अपने नेपाली कांग्रेस के नेता से, ओहि दुआरे कहि रहल छै कि नीक काज भऽ रहल छै? कतौ ने कतौ असंतुष्ट छै जनता? जनता असंतुष्ट तऽ अहाँके आब रहबे करतै। जनताके अपेक्षा बहुत बेसी छै अहाँके। आब ओहि अपेक्षा अनुरूपके अहाँके आब जनता चाहै छै जे नेपाल बहुत जल्दी अहाँके स्विट्जरलैंड भऽ जाय, अमेरिका भऽ जाय, तऽ ओ तऽ अभी अहाँके एते जल्द जल्द सरकार दियाबै छै तऽ सरकार दोषी कि जनता दोषी? ओ आश्वास आश्वासन सरकार कहै छै स्विट्जरलैंड बना देब, अमेरिका बना देब। नेपाल के जे परिवेश छै, हमरा सबके नेपाल भारत के जे परिवेश छै अहाँके, जे चुनाव के समय विभिन्न किसिम के आश्वासन पूरा दै छै अहाँके, लेकिन आश्वासन अहाँके पूरे पूरा कर पूरा करैमे नेपाल अहाँके सक्षम नहि भऽ रहल छै। एकर विभिन्न कारण छै अहाँके। एकर कारण की छै? जेना आब नेपालके स्वार्थ पूर्ति अहाँके भारतसँ हेतै, चाइनासँ हेतै, यूरोपियन कंट्रीसँ हेतै, अमेरिकासँ हेतै अहाँके। लेकिन की होइ छै कि जब अहाँके भारत चाहलक जे हम नेपालके के सहयोग करी, तऽ दोसर पक्षके जे छै अहाँके ओ सबके अपना विरोध करऽ लागल जे भारतके सहयोग नहि लेब। चीन चाहलक तऽ ओ तऽ दोसर पक्ष कहलक अहाँके, तेसर पक्ष कहलक नहि नहि जे ओकर सहयोग नहि लेब। अमेरिका करऽ चाहलक तऽ चारिम पक्ष कहलक जे हम सहयोग हम नहि लेब। एतऽके जे हमरा सबके जे परिवेश छै ने अहाँके, ओहि परिवेशमे कहीं ने कहीं विदेशी सहयोग सब सेहो अहाँके जे अनुदान अबै छै, समझौता होइ छै, लेकिन कार्यान्वयन होइमे पूरा एकदम लेट भऽ रहल छै, कठिनाइ भऽ रहल छै। ताहिसँ तऽ नेपालके राजनीतिक परिवेश ओहि ढङ्गसँ छै जाहिमे कनिका समय लगबे करतै, लेकिन नेपाल लेकिन नेपाल अहाँके विकास क्रममे छै आ विकास हेबे करतै। लेकिन खास आब अखन अपने पार्टी के कभी स्वतंत्र भऽ कऽ चुनाव जीतलखिन जनक शाह जी, पहिनहु नेपाली कांग्रेस के नेता छलखिन। जी। बहुत हुनकर योगदान छलनि ओहिमे, बहुत समय ओ बितेलखिन ओहिमे। हँ। आ तकर बाद फेरसँ जाकऽ नेपाली कांग्रेसमे गेलखिन, तऽ हुनका काजसँ कते संतुष्ट छी? कियाकि तऽ विभिन्न प्रकार के टीका टिप्पणी अबैत रहै छै। 8 नंबर के वासी अपनौ छै, 8 नंबर में खास कऽ देखै छी जे रोज जखन टीका टिप्पणी सब भऽ रहल छै, तऽ स्थानीय सरकार के काजसँ प्रभावित छी अपने सब की? अगर किछु सलाह हम तऽ चाहब, यदि नहि छी तऽ सलाह सुझाव दियौ। नहि, एना छै, आब ओ मनोज शाह जी के काजसँ तऽ हम पहिने कहि चुकल छी जे साधन स्रोत के कमी अहाँके एतहो छै। अहाँके जब तऽ 25टा वार्ड छै मात्र, यदि नगरपालिकामे काज यदि सुस्त गतिमे भऽ रहल छै तऽ एहिके दोषी मात्र मेयर मात्र नहि छै अहाँके, 25 वार्डके वार्ड अध्यक्ष सेहो छै अहाँके, बुझलियै। हमरा मने प्रत्येक वार्डमे, प्रत्येक वार्डमे जेना ट्रैक्टर गेल छै, वहाँके स्वीपर गेल छै, सफाइ सफाइ कर्मी सब गेल छै, तऽ वार्डो सबके काम छै जे हम सफाइ केना करायब, सब चीज केना करब। भऽ सकै कि आब मेयर साहबके काज करैके गतिमे कनिका कमी हेतै अहाँके, लेकिन काज तऽ भए रहल छै, काज भऽ रहल छै। आब हुनका, हँ, अभीके जे बात भऽ रहल छै, जे ढङ्गसँ आब 2.5 वर्ष भऽ गेलै, तऽ हुनका अपना काजमे आब स्पीड लाबऽ पड़तै। हुनकर काज करैके जे शैली छै ओहिमे किछु परिवर्तन करऽ पड़तै, लेकिन काज नहि भेलै से बात नहि छै। काज भेलै अहाँके, काज भए रहल छै। आब एकदमे कहबै जे काज नहि भेलै, लेकिन जे साधन स्रोत छै हुनकर, आब एतऽ नगरपालिकाके अपन ठोस आमदनी, खास बेसी आमदनी नहि छै अहाँके। कि अपने के पार्टी के समय फेर से पार्टी के पार्टी के छै, ओहि दुआरे अपने हुनकर बात के झापऽ चाही? नहि, से बात नहि छै अहाँके, पार्टीके मतलब नहि अहाँके कोनो रहतै। अहाँके पहिने लालू किशोर जी रहलखिन तऽ हुनकर जे काज केलखिन हुनकर समयमे, जेना जनकपुरके रोड सब जे सड़क विस्तार भेलै, जे चौड़ा भेलै, तऽ हम दोसरो पार्टीके होतो मात्र अहाँके जे ओ काज केलखिन ओकर तऽ हुनकर प्रशंसा करही पड़तै अहाँके, मने करऽके चाही। यदि मनोज शाह जी जे काज करै छथिन अहाँके, तऽ ओहोके प्रशंसा करऽके चाही। आब जनताके तकियौ, जनताके अपेक्षा बेसी छै अहाँके, नगरपालिका नहि सकि रहल छै, विभिन्न साधन सबके कमी छै अहाँके। तऽ आब मेयर साहबके आब ई दायित्व छै कि साधन स्रोत अहाँ कतऽसँ लायब, नहि लायब, लाबि कऽ अहाँके कमसँ कम व्यवस्थित करी, सुन्दर करी। जी, अपना सब करै, ठीक छै। देर साहब, अपना सब संस्कृति पर जा रहल छी, जेनाकि ई मैथिली विकास सोच के 5 साल आगामी के की छै योजना, की छी सोच ई के 5 साल से कनिक अपने छपी जानकारी? हमरा सबके तऽ अभी तत्काल ये छै कि अहाँके कि अब माने साहित्य, भाषा के, साहित्य के हमसब तऽ खास कर भाषा पर सेहो अहाँके पूरा। आब हमरा सबके तऽ ई छै कि जे हमसब प्रदेश सरकार के सेहो आ चाहे स्थानीय निकाय के, जते स्थानीय निकाय सब छै, जनकपुर महानगरपालिका लगायत अन्य अन्य जे नगरपालिका सब छै, सबमे हमरा सबके ई अहाँके एकटा अभियान अहाँके जे सब मातृभाषामे शिक्षा, नेपाल नेपालके संविधानेमे लिखल छै आ नेपाल सरकारके अहाँके ई योजनो छै अहाँके जे प्रत्येक पालिकामे, प्रत्येक पालिका अपन अपन क्षेत्रमे अपन अपन मातृभाषाके एक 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 सय सय पूर्णाङ्क अहाँके प्रत्येक क्लासमे अहाँके 1 सँ लऽ कऽ 12 तक लऽ पढ़ाबै। तऽ हमसब अभी तक ल एहि बात नहि भऽ एहि प्रदेशमे जम्मा जम्मा 2टा नगरपालिका, ओ सर्लाहीके नगरपालिका मात्रै लागू करै छै अहाँके, बाँकी आओर कोइ नहि करै छै। तऽ हमरा सबके आब इहे एकटा अभियान अइ जे प्रत्येक नगरपालिकामे जाकऽ अहाँके कि अहाँ सब एकरा पूरा लागू करू। अहाँ सब साधन स्रोत अइ, मात्र सड़क नालाके विकास विकास होइ छै अहाँके, साहित्यके, भाषाके सबके सेहो विकास होइ छै अहाँके। तऽ हमरा सबके एकटा एकटा अभियान अइ। दोसर, प्रदेश सरकार पर हमरा सबके पूरा दबाव अइ जे अहाँ जल्दीसँ जल्दी अहाँ एतऽ प्रदेशके काम, सरकारी काम काजके भाषाके अहाँ अपन अथी निर्धारण करू, जे तथ्यांक छै, कोनो बाहरसँ लाबि कऽ नहि, अहाँके सरकारी तथ्यांक जे देखबैए ओहि तथ्यांकके देख कऽ अहाँ लागू करू। कोनो दोसर दोसर जाकऽ अहाँ एकटा भाषा लाउ, चाहे 2टा लाउ, चाहे 3टा लाउ, अहाँ ओहिमे प्रदेश सरकारके ओ थोपि थोपि नहि सकैए। जीवन 1 नम्बर, 2 नम्बर, 3 मे छै, ओहिके राखऽ पड़तै। कोइ 10 नम्बरमे छै, ओहिके जाकऽ राखि से नहि हेतै अहाँके। तऽ हुनका बेसी अलमल होबऽके जरूरते नहि छै अहाँके। लगायत अहाँके जेना हमरा सबके आब संग्रहालय छै, मिथिला पेन्टिंगके छै, लगायत विभिन्न काजमे पुस्तकालयके छै, तऽ हमरा सबके इहे सब छै अहाँके जे हमसब एहिमे पूरा काज करैत रहबै। ओ तऽ हम रही नहि रही, काल्हि दोसर अध्यक्ष अहाँके। अपना सबके मिथिला मतलब कि पूर्ण नेपाली भयो, लेकिन विश्वव्यापी केना बनेबै? कियाक तऽ जे बच्चा सब बाहर जाइ छै तऽ बाहरी के कल्चर के अनुसार से ढेल कऽ चलि अबै छै, तऽ एकरा विश्वव्यापी केना बनेबै? विश्व एना छै कि विश्वव्यापी तऽ ढेल कऽ बहुत एहन बच्चा सब देखबै अहाँके जे ओ अमेरिकोमे रहि कऽ नेपालसँ जे, चाहे भारतसँ मिथिलावासी जे सब अमेरिकामे गेल छै, चाहे अन्य ऑस्ट्रेलियामे जे छै, कनाडामे जे सब गेल छै, तऽ देखबै जे ओ सब ओतऽ रहि कऽ अहाँके मिथिला मैथिलीके बारेमे अभियान पूरा चलेने छै। ओ सब ओतऽ बैस कऽ किछु काज करै छै। तऽ हम तऽ देखू, ई मात्र ई माने कोन 4टा संस्था मिलके मात्र ई काज नहि कऽ सकैए। एहि प्रत्येक आदमीके, सम्पूर्ण मिथिलावासीके, प्रत्येक घर घरसँ प्रत्येक व्यक्तिके अहाँके अपना हृदयमे इच्छा राखऽ पड़तै जे मैथिलीके हम, मैथिली प्रति हम किछु लगानी लगाबी, मैथिलीके हम विकास करी, मैथिलिएमे हम बोली, मैथिलिएमे हम लिखी। ई सबके होबऽ पड़तै। मात्र ई कहबै जे किछु संघ संस्था मिलके मात्र एकटा बात नहि छै अहाँके, ई तऽ जन जनसँ, प्रत्येक व्यक्तिसँ जुड़ल चीज छै। तऽ हमरा हमरा ई अहाँके जे सम्पूर्ण वासी, मिथिलावासी से अहाँके जे एहि तरफ सबके ध्यान देनाइ जरूरी छै। ई अध्यक्ष पद के अनुभव अतेक दिन में अखनो अपने अध्यक्ष हेबे करिए, तऽ केहन अनुभव आ खास कऽ कऽ जे चुनौती केहन छै जे हरेक कार्य में ओना चुनौती छै, लेकिन खास कऽ कऽ जखन अहाँ मैथिली के लेल कऽ रहल छी ते चीज, संस्कृति, तऽ ओहिमे बहुत रंग के अटैक, बहुत रंग के बात सब अबैत हेतै? तऽ कतेक खास कऽ कऽ चुनौती एहिमे देखल गेल छै? चुनौती बहुत बेसी छै अहाँके। हम एकटा बात मने की कहि दिअ अहाँके जे जनकपुरके आइ काल्हि जनकपुरके जे पर्व तिहार छै, जे मेला छै, नेपालके कोनो शहरसँ तऽ कम नहि होइ छै। ओ अहाँके दसैँ होइ, मने विजया दशमी, दशमीके 10 दिन होइ, चाहे छठि होइ या होली होइ, बुझलियै, चाहे अन्य अन्य जे होइ छै अहाँके। ओहिके अलावा अहाँके धार्मिक जे जेनाकि विवाह पञ्चमी होइ, अन्तके परिक्रमा होइ, लगायत जतेक काज होइ छै अहाँके, तऽ ई एतऽ काज कम होइ छै। आ सब स्तरीय अहाँके नेपालमे कहबै तऽ नेपालमे जेना दशमी दसैँ अहाँके मानू खास कऽ पहाड़ साइडके पूरा कहल जाइ छै, लेकिन अभी अहाँ देखबै तऽ काठमाण्डूसँ बढ़िआँ दसैँ जनकपुरके मनबै छै, जे सजावट रहै छै। छठि देखबै अहाँके तऽ पहिने छलै जे मने गङ्गाके अहाँके चाहे मने गङ्गा पानी, गङ्गाके नदी कातके, लेकिन ओहिसँ बढ़िआँ अहाँके आब जनकपुरमे पूरा भऽ रहल छै अहाँके। लगायत होलीके हमसब ओहि ढङ्गसँ पूरा एकदम करै छी, लगायत अन्य कार्यक्रम सब जे हमसब करै छी अहाँके, तऽ ककरोसँ कम नहि छै। लेकिन एहिमे एकटा चुनौती की छै अहाँके, जे ओ दसैँ सजाबऽमे ओ राम युवा कमिटी होइ, चाहे महावीर युवा कमिटी होइ, चाहे रामानन्द युवा क्लब होइ, चाहे अन्य क्लब सब होइ, से सब वा अन्य सांस्कृतिक गतिविधिमे मैथिली विकास कोष होइ, चाहे मिनाप होइ, चाहे इनाप होइ, ई सब अपन अहाँके, ई सब अपन पीड़ा, सबके अपन पीड़ा छै अहाँके, जे चन्दा उठा उठा कऽ बुझलियै। मानू ई सब काज हम जतेक काज कहलियै ओ तऽ वास्तवमे अहाँके प्रदेश सरकारके काज छलै, अहाँके स्थानीय निकायके काज छै, केन्द्र सरकारके काज छै। लेकिन एहि तरफ अहाँके उहे केन्द्र सरकार अहाँके लुम्बिनीमे ओतेक लगानी लगबै छै, पशु अरबोके लगानी लगबै छै, पशुपतिमे अरबोके लगानी लगबै छै, लेकिन ओही केन्द्र सरकारके अहाँके जनकपुरमे अहाँके एक पैसाके लगानी नहि छै। एक पैसाके अहाँके एतऽ जतेक होइए अहाँके दसमीमे, दसमीमे जतेक कार्यक्रम होइ छै, चाहे छठिमे होइ छै, तऽ कोनो प्रदेश सरकारके कोनो लगानी नहि छै। इहे क्लबके साथी भाइ सब अहाँके व्यक्तिगत रूपसँ चन्दा उठा उठा कऽ अपन काज करै छै। हमही सब जे काज हमसब जे महोत्सव महोत्सव करै छी, अन्य काज सब करै छी, तऽ हमसब अपने चन्दा उठा कऽ करै छी, चाहे प्रदेश सरकार देलक, चाहे अहाँके नगरपालिका देलक, लेकिन केन्द्र सरकारके ओहिमे कोनो अथी नहि छै अहाँके। मैथिली विकास कोषके मात्र सहयोग कऽ देलकै, ओहिसँ संस्कृतिके जगह नहि हेतै अहाँके। प्रदेश सरकारके चाहे केन्द्र सरकारके स्थानीय निकायके योजना आनि कऽ एहि तरफ पूरा लगानी लगाबऽ पड़तै, काज करऽ पड़तै, तऽ मात्र एकर संरक्षण भऽ सकैए। जी, अपने एकटा मैथिली विकास कोष के अध्यक्ष के नातासँ की कहऽ चाहि रहल छी जनकपुरवासी के लेल, मिथिलावासी के लेल? की संदेश छोड़ऽ चाहि रहल छी जे अपना भाषा संस्कृति कल्चर पर की कहऽ चाहि रहल छी? एकदम हमरा सबके जे मैथिलीवासी के तऽ की हम जनकपुरवासी नहि, हम पूरा मिथिलावासी के हम कहऽ चाहै छी अहाँके जे हमसब अपन भाषामे अहाँके, हमरा सबके मातृभाषा एकदम समृद्ध भाषा है, सबसँ पुरान भाषा है, सबसँ मिठगर अहाँके भाषा है, बुझलियै। तऽ हमसब अपन भाषाके संरक्षण सम्वर्धनमे सब कोइ लागी अहाँके, से हम एकटा ई अहाँके अपन घरमे सेहो, घरमे बोलचालमे मैथिली भाषाके के प्रयोग करी। अभी जनकपुरके बात कहबै तऽ जनकपुरमे हम सब कोइसँ अहाँके एतऽके उद्योग वाणिज्य संघसँ, संघ संस्था सबसँ, चाहे नगरपालिका सबसँ हम आग्रह की करबै जे मैथिलीमे अहाँके जतेक माने अहाँके ओ सरकारी ऑफिस होइ, चाहे चाहे कोनो दोकानके अहाँके बोर्ड होइ, मैथिलीमे लिखाइके चाही। सकै छी तऽ मिथिलाक्षरमे लिखू, नहि सकै छी तऽ कमसँ कम अहाँके मैथिली भाषामे अहाँके लिखू, अहाँके दोकान लिखू, पसल लिखू, मैथिली पूरा लिखू, जे बाहरसँ जे अतै अहाँके कमसँ कहतै ने ई पूरा मैथिली अहाँके अपन भाषा संस्कृतिके जगह सब कोइ लागल छै। ताहि लागि मात्र अहाँके कोनो एक दूटा संस्थाके ई भाषा नहि छै, आ नहि कोनो एक दूटा जातिके भाषा छै, ई सब जातिके छै अहाँके, सब कोइके छै। तऽ ई सब कोइके ओतबे दायित्व बनै छै जकर संरक्षण सम्वर्धन हम केना करब। जी, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि जीवना चौधरी जी के, जे हमरा सबके आबि कऽ जे अखन के खास कऽ कऽ जे मैथिली विकास कोष के भवन एकदम पूर्ण रूपसँ आब जे छै से निर्माण भऽ कऽ 1-1.5 महीनामे जे ओकर उद्घाटन जे छै से होबऽ जा रहल अछि, तऽ ई सब गोटा के ओ आमंत्रित करै छथि जे आबि कऽ अहाँ सब जरूर ओहि भवन के देखी। आ ई मात्र जनकपुरवासी के लेल नहि, धनुषावासी के लेल नहि, पूरे मिथिलांचलवासी के लेल एकटा गौरवान्वित बात छै। आ जे अपना सबके मिथिला में खास कऽ कऽ जे चीज सब लोप भऽ रहल छै से ओहिमे स्थापना है, आ ओहिमे जे अखन जे महिला सबके जेना चरखा कटै छथिन, जे जनउ बनबै छथिन, हुनका सबके हम एहिठामसँ अनुरोध करऽ चाहबनि जे हुनका सबके काज भेटनि। तऽ हमसब अपने सबके जे मैथिली विकास कोष के भवन निर्माण भऽ चुकल छै ओहिके सेहो अपने सबके अवलोकन कराब दोसर दिन। तऽ हुनका अखन हम एहि कार्यक्रम में धन्यवाद देब, विदा लेब, नमस्कार।